नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एक दिस जतऽ महागठबंधन दिससँ लगातार ई दावा कयल जा रहल छै जे नीतीश कुमारक नेतृत्वमे विपक्षी पार्टी सब एकजुट भऽ रहल अछि, जदयू तऽ अक्सरहाँ मुख्यमंत्री नीतीश कुमारके प्रधानमंत्री पदक दावेदार कहि माहौल बनेबाक यत्न करैत रहल अछि, तऽ ओतहि दोसर दिस नीतीश कुमार पर लगातार भाजपा नेता सभक हमला देखऽ मे अबैत अछि। इएह क्रममे केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह एकटा वीडियो ट्वीट केलनि अछि जे आइकाल्हि खूब तेजीसँ वायरल भऽ रहल अछि। मात्र 4 सेकंडक एहि वीडियोमे नीतीश कुमार अत्यंत गंभीर मुद्रामे मच्छर मारैत देखा रहल अछि। गिरिराज एहि वीडियो कैप्शन में मात्र 2024 लिखने छथि। एहि ट्वीट के एखन धरि 1.5 लाख सँ बेसी लोक देख चुकल छथि, तऽ 9,500 लोक लाइक आ 1400 लोक रीट्वीट कऽ चुकल छथि। संभवतः गिरिराज सिंह एहि वीडियो के कैप्शन 2024 सँ वीडियो के जोड़ि कऽ ई कहऽ चाहि रहल अछि जे 2024 के लोकसभा चुनाव में नीतीश कुमार मच्छर मारैत भेटता। एम्हर गिरिराज सिंहक एहि ट्वीटक बाद सँ जदयूक नेता सब सेहो लगातार पलटवार कऽ रहल अछि। कारण जे हो, मुदा एक दिस जतऽ नीतीश कुमार पीएम दावेदारीक लेल पटना सँ दिल्ली एक केने छथि, तऽ ओतहि दोसर दिस बीजेपीक दिग्गज नेता सब नीतीश पर तंज कसऽ मे कोनो कसरि नहि छोड़ि रहल अछि, जाहि कारणे एक बेर फेर सँ देशक राजनीति के केंद्र बिहार बनल अछि। मिथिलाक हाल खबर सँ अपडेट रहबाक लेल अपने लोकनि चैनल के सब्सक्राइब करी आ अहिना मिथिला चैप्टर देखैत रही।